अजगर देखल अचरज भेल, आमक मज्जर टिकुला देल। इंदु दीदी ओगरथि जाय, ईश भजन गाबै छथि धाय। उगह चान की लपकह पुआ, ऊपर ताकि चलू जुनि बौआ। ऋतु वसंत थिक राजा भाई, लिट लकार हम परबै आय। एम्हर ताकू बाउ दिनेश, ऐना देखि के सीटू केस। ओढ़नी ओरि घुमब भरि टोला, औढर दानी छथि बम भोला। अंगूरक की बात बखानब, अह खटगर मिठगर की जानब। कमल फूल के माला नमहर, खरखरिया में कनिया सुंदर। गहुमन बैसल चखरी मर, घर सौ भागल सब झटकर। नौ अक्षर सौ किछु नहीं खास, चरखा काटति नितहि सुभाष। छत्ता तनियौ बेर कुबेर, जलखई में जुनि करू अबेर। झड़कल ओढ़हा सुन घर भेल, यो यो करे कोना बकलेल। टर टर बाजै पानि में बेंग, ठकहारा के नमहर ढेग। डर कस पहिरी एली नभ कनिया, ढब ढब नोर बहाबै मुनिया। राणा सब तर करे कमाल, तरबुज कीनो टुह टुह लाल। थर्मस में अछि पानि नोर, दमकल मचा रहल अछि शोर। धनुष बाण भगवानक हाथ, नबका चौरक उज्जर भात। पवन पुत्र हनुमान महान, फल खा का बनला बलवान। बकरी सबटा बानू बाउ, भगवानक घर दीप जराउ। मरुआ रोटी गेलै बिलाय, यम के भय सौ सब डेराय। रथ पर बैसल थिका नरेश, ललका पागक बात विशेष। वर कन्या दूनू समतूल, शरबत पबिते गर्मी दूर। षड्यंत्री मचबै अनघोल, सर्कस में सब करै किलोल। हर हर बाहा बाहर भेल, क्षण में गर्दानी टूटि गेल। त्रयोदशी दिन छै उपवास, ज्ञ पढ़ि करू परीक्षा पास। ज्ञ पढ़ि करू परीक्षा पास।